अहू हमरा लगाई दिअ हम लगायब दीदी अहाँके रंगबा अहू हमरा लगाई दिअ ना। अरे अतबे से थोड़ी भेलै, अभी और कोई बाकी छै ये दीदी? ए ये दियादनी आपके बाकी छै। आब अरे दूरा पर छथिन भैया जी बैठल, हुनको तानी बुलाई दिअ ना। दूरा पर छथिन भैया जी बैठल, हुनको तानी बुलाई दिअ ना। हम लगायब दीदी अहाँके रंगबा, अहूँ हमरा लगाय दिअ ना। हम लगायब दीदी अहाँके रंगबा, अहूँ हमरा लगाय दिअ ना। रंग लगाबे तऽ लाल लाल भऽ गेला। हेलो नटवर, कहलियो खांसी के मांस नहीं मिलते हो, की कहै छ? एम्हर आम्हर में लागि गेलौ, तोरा कहि नहीं पेलियो। देखक न, देखक न। ओ अरे जे भी भाईजी एतऽ छथिन। तैयार छियो। आ भाईजी। अच्छा ठीक छै, तऽ आबै छी। के छ कनिया तू? हाँ भाईजी हम छियन। सोचलिए दीदी के तऽ रंग लगेबे के लिए और कहलिए कि किया ने हिनको से आइ के दिन में आशीर्वाद लेल जाए, कियाकि घर के जेठ भेलखिन, घर के गार्जियन छथिन ना। कहै छियन गोर लगै छियन भाईजी। आ सोहागवती भवा, जुड़िया ले रह, जुड़िया ले रह। चल बहुत बढ़िया केला, आशीर्वाद लऽ लेला। आइ होली सन के दिन में नीक काज करै छ तू तऽ, बहुत नीक। कहलियन जे खस्सी के मांस भेलन? नहीं भेलै कनिया एखन खस्सी के मांस के व्यवस्था। नटवर से बतियाइते छियै, देखक ने व्यवस्था भऽ जेतै तऽ हम लऽ के आबै छियौ। जा ने तू तैयारी कर, एने देखै छियै। छोटकी भैंसुर के रंग लगल हा? हाँ दीदी लगेलिए, हुनका से आशीर्वाद लेलिए। बड़ा लाज लगे छल तो कोना कोना के नीचा में धोखा गोर लागि लेलिए। हाँ बढ़िया कैला, होली के दिन है अपन सबके संगे होली खेलेला। हमहूँ जाइ छलै हुनके से पूछैला कि की भेलै, मास उस लेलखिन कि नहि। हम भैया से पूछलिए हम उसके बारे में, कहलखिन कि आखिर व्यवस्था नहीं भेल छै, भऽ जेतै। लोग पहले बियाना बटा दै छै आँय, आ ई सब भोज में कुम्हर रोपै ला जाइ छै आँय, आ मिलतै कि नहि मिलतै, आब केना होली मनतै आ नहि मिलतै माछ मछली तऽ। अरे कोला घबराइ छथिन, हिनकर दियोरो के हम भेजलियै कि देखियौ ने कतौ मीट उट के व्यवस्था करू ना, ओहो गेलखिन हँ। ए ओही से भोरे से हम नहि देखै छियै, सब तऽ सब संगे होली खेललकै आ हम दियोर संगे एको बेर नहि होली खेललियै या। अबै छथिन हमर दियोर तऽ उठा पटक कऽ खूब बढ़िया से रंग लगाबी गत्तर गत्तर में। दीदी चलथुन ना, प्याज त्याज छिल के रखै छियै, मसाला उसाला पीस के रखै छियै। एहि होली के दिन छै आ खस्सी के मीट भाई के मिलबे नहि करै छलै, आ भाईजी गेल छलै तऽ घुमि के एलै हँ आँय, आ तब हम गेलहुँ तब देखलहुँ एक जगह 1000 रुपया हमरा बतेलक। हम कहबै कि दे दो हमको, हम आप जे क्या हुज्जत करेंगे आँय, आ क्या लऽ लेलहुँ 1 किलो पर। होली के दिन छै आँय, आ पाइ देखबै तऽ होली मनतै बढ़िआँ जेतै, आ क्या जाइ छी घर पर आ परिवार के कहबै बढ़िआँ जेतै बनबै लए। आय होली का दिन रे, आला पे क्या हो गया? आय होली के दिन में ज्यादा पी लिया। क्या हो गया रे बा? अरे भाई ई तऽ भारी एक्सीडेंट भेलै। ऐ के मोटरसाइकिल वाला छै जे ककरा ठोकि देलकै, देखै छी। अरे साहब देख के नहीं चला रहा रे, हाँ? साहब देख के नहीं चला रहा, कौन है रे? हाँ? अरे साला हम इतना दारू पिए थे, तू भी पिया था। ए क्या हुआ तेरे को? ए हेलो, ए सॉरी बाबा सॉरी, अरे सॉरी रे धक्का लग गया। ए साला ज्यादा मैं पी लिया रे। ए, अरे होली का दिन है ना, थोड़ा सा मैं ओवर ले लिया ड्रिंक, सॉरी सॉरी। देख देख मैं तेरे को सॉरी, गलती हो गया। अब उठ जाओ, जो लगेगा पैसा हम दे देंगे, दे देंगे रे। अब उठ रे। क्या हो गया तेरे को? आ? अरे ए के छै रे? ए भगला ते सात टांग तोड़ देबो। लगैया दारू पी के ठोकि देलकै। दारू पी के ठोकि देलकै। अरे साला, अरे भाई इसका तो सांस नहीं चल रहा है, मर गया साला। रुक साला, भगिया रे, भगिया रे। ए, भागि गेलै, भागि गेलै। चिन्ह लेलियौ बेटा, चिन्ह लेलियौ के छै तो। जो कतऽ जेबै से। एहि होलीके दिनमे बड़का एक्सीडेंट भऽ गेलै, लेकिन केकरा धक्का मारलकै? के छै, के छै? हे भगवान, ई तऽ झूना लाल छै। हे बाप रे बा, झूना लाल नहीं, झूना लाल कनि कनि नब्ज देखिए। भगवान, हे भगवान, नब्जो नहि चलै छै, नब्जो नहि चलै छै। बौआ, बौआ, नहि साँस चलै छै। अरे बाप रे भाई, तऽ भारी जुलुम भऽ गेलै। हमरा लगैया ई मरि गेलै, मरि गेलै। होली सन पाबनिमे ई की भऽ गेलै? ई कोन घटना भऽ गेलै? हे भगवान, एहि सबटा भेलैया ई सरवा एकरा मोटरसाइकिल वाला के कारण, ओकरा कारण भेलैया। हम ओहिठामसँ देखै छलियैया कि तते स्पीड में गाड़ी चला रहल छै जे ककरो ने ककरो शोधतै, आ से शोधि लेबे केलकै, शोधि लेबे केलकै। हे भगवान, एकरा घर के आदमी के पता चलतै तऽ ओकरा पर की की बीतै? हम की करी, की करी? एकरा लऽ जाय पड़तै उठा कऽ। वाह लिअ, बड़ा पानि लिअ। स्वादिष्ट पुआ बनाया है। कौन बना रहा है पुआ? अहेंके भाभो बनबैया पुआ। बहुत सुंदर, बहुत बढ़िया। दीदी, भाजी के कथन स्थिरे से खाय ले, अखन पुआ छनाइते छै। अरे कितना पुआ खाएंगे? अरे बढ़ते बढ़ते तखनी से 3-4 गो खा गए हैं, पेट भर गया है पुआ खाते खाते। अब नहीं खाएंगे, मीट आने दो, मीट भात खाएंगे तकर बाद बनेगा। तो सही कहैया कनिया, अब पुए कते खेतै? मीठ आने गेलखिन ने बौआ, मीठ बनतै तऽ मीठ भात सब खाइ जा जेतै। अच्छा ठीक छै दीदी, लोहिया उतारि दै छियै, जखन कोई खेतै ने तऽ हम तुरंत छानि देबै ग। सएह देखियौ ने, मीट भात बनतै तऽ मीट भात ने सब खेतै ग। आ देखथिन ने कनी, एगो के पठेलियै कि जा देखना अबियौ मीट कतौ से लेने आउ, से अखन तक एलखिन हँ, पता नहि कहाँ रहि गेलखिन, नहि रहि गेलखिन। होलियो के दिन में चाहे पूरा दिन ओनिये बितालू, लऽ कऽ जे आबितै तब ने सबेर सकाल हम बना दितियै, आ से अखन तक नहि एलखिन, बड़ा देर भऽ गेलै, कहाँ रहि गेलखिन? बाप रे बाप, जुलूम भऽ गेलै। आइ होली के दिन में डाका पड़ि गेलै रे बा। आब की हेतै रे? बाप रे बाप, ए सबटा होली होलिये रहि गेलै रे बा। केना ए कनिया, कनिया, ए जुलूम भऽ गेलै भाई। हिनका की भेलै? अरे की भेलै हिनका? बौआ झुनल, अरे भाई खून छै, ई सब केना भेलै? कपार फटि गेल छै, की भेलै? ए आब नहि बाजत कहियो। नहि बाजत? ई की कह रहल छथिन काका? सही कहै छियै कनिया, जूना लाल अब कहियो नहीं बचता। हम मरि चुकल छ कनिया, हम मरि चुकल। रे भाई, रे भाई, रे झटका भाई, रे झटका भाई रे, हमरा संगे चलि के केना चलि गेला रे? लेकिन काका, काका, ई सब हमरा भाई के केना भेलै? केना भेलै ई सब हमरा भाई के साथ? रे बउआ, एकटा पियकरा मोटरसाइकिल वाला कते तेजी में आबै छलै, तोरा भाई के एते जोर से ठोकर मारलको। बाकी तोहर भाई ओही ठाम खसलो। हम एलियै मोटरसाइकिल वाला के पीछा केलियै बौआ, लेकिन नहीं पकड़लियै। आ घुमि के एलियै, देखलियै तऽ झूला लाल के प्राण निकलि गेल छलै। भगवान, कोनो बात नहीं काका, कोनो बात नहीं। हाय भरला पावन सन के दिन में जे भी हमर घर बोला के मारला, वो जीवन में कहियो सुखी नहीं रहता है। कहियो सुखी नहीं रहता है। तड़प तड़प के वो अपन जीवन बीते थे, कहियो चैन सुख के रोटी नहीं खाता है। जेने भरला पावन भैया एक सुहागिन के सुहाग उजाड़ देलकै, तैना वो जीवन में कैसे सुखी रहते, कैसे सुखी नहीं। हर पल तड़प तड़प का मरता है किया कि एक सुहागिन के शराब से शराब। जलाते हो मैं कोने छे ये होली सन के दिन में तैना हो कांदा है, वो जीवन भर कांदा है। हे भगवान, ई की कऽ रहल छै? ई तऽ फांसी लगा रहल छै, एकरा बचेबाक चाही। ए, पागल भऽ गेलहुँ ना? छोड़ एकरा, एकरा। अरे मरला सँ समस्या के समाधान नहि होइ छै। अरे पागल भऽ गेलहुँ अहाँ, पागल भऽ गेलहुँ अहाँ, हैं? अगर एक सेकंड हम लेट करितहुँ तऽ अहाँके प्राण चलि जैते। किया बचेलू हमरा, किया बचेलू? अरे हम मरे ला चाहे छी, हमरा नहीं जीवा के या, हमरा नहीं जीवा के या। जिंदगी और मौत के फैसला इंसान के अपना हाथ में नहीं होय छै। जीनाइ और मरनाइ तो ऊपर वाला के हाथ में छै। इंसान एगो छोट गलती करे छै और जेकर परिणाम ओकरा जिंदगी भर तक भुगतऽ पड़ै छै। आइ उएह गलती हमरा सब भऽ गेल और हम अपने आप के भी अब कखनो जीवन में माफ नहीं कऽ सकै छी। एते बड़का हमरा से गलती भऽ गेल। आ तेनाहिते अहाँ ई गलती करऽ लेल जा रहल छलहुँ हन। आखिर कोन एहन मजबूरी है, कोन एहन मजबूरी भऽ गेल कि अहाँके अपने से अपने आत्महत्या करऽ पर में अहाँ तुलि गेलियै? ए? आखिर कोन एहन मजबूरी भऽ गेल? अरे, वो तो हमरे सन के औरत है जहाँ कहीं तक जिंदा छिए, वरना दोसर औरत तक कखन न मर गेल रहते, कखन न मर गेल। अरे हमरा पता ही है, हमरा पता है कि घर गृहस्थी में लड़ाई झगड़ा होइत रहै छै। सौसे गारि दऽ देलक, ससुरे लड़ाई झगड़ा कऽ लेलक, दियादनिये सब भऽ गेल, भैंसुरे सब भऽ गेल। एहिके मतलब औरत की करते? जाकऽ फांसी लगा लेते, आत्महत्या कऽ लेते, जहर माहुर खा लेते, हैं? अगर सास ससुर दौर दियादनी कतबो दुख दै छै तऽ एक औरत झेल लै छै, लेकिन जेकरा सहारे वो अपन माँ बाप अपन गांव समाज छोड़ के आबै छै, ओहि घर में अगर वह इंसान छोड़ के चल जाए तो हम केकरा सहारे औरत जीता? तब तो सोचे सिर्फ एक एगो बात कि ओकरा संग संग हम मर जीता, हम मर जीता। एहिके मतलब कि अहाँके पति अहाँके छोड़ि देलखिन हन कि हुनकर देहांत भऽ गेलन? देखू देखू, कानू नहि। हमरा नहि पता छल कि एते बड़का अहाँके साथमे अनर्थ भेल हन। अहाँके पति अहाँके छोड़ि देला हन की मतलब अरे हमर पति हमरा छोड़ के दुनिया से चल गेलखिन। की की अहाँके पति के कोनो बीमारी छलै हन की? नहीं, हमरा पति के कोनो बीमारी नहीं छला, कोनो बड़ बीमारी नहीं छला। अरे कते बढ़िया कते निक हमर घर वाला होली के दिन में खुशी खुशी मांस लेवा गेल छला कि मांस ले कहियो बना के पूरे परिवार के ओतबे बीच में रास्ता में एगो पियकरा मोटरसाइकिल लगा हमर घर वाला के ठोक देला और ओते हमर घर वाला तरफ तरफ के मर गेल, तरफ तरफ के हमर घर वाला मर गेल। लेकिन हमरो शराब छै, हमरो बदुआ ओकरा लगता है। वो जीवन में कहियो सुखी नहीं रहता है, जीवन में कहियो सुखी नहीं रहता है। वो जिंदा तो रहता है लेकिन तरफ तरफ को जीते वो, तरफ तरफ को जीते किया कि हमरा से हमर सुहाग छीन लेला, हमरा से हमर सुहाग छीन लेला। हे भगवान, हे भगवान, ई कते बड़का हमरा से अनर्थ भऽ गेल, कते बड़का हमरा से पाप भऽ गेलै। ई जे औरत कहि रहल छै अपना पति के बारे में, एकरा पति के एकरे पति छलै हन की? एकरे पति छलै हन उ जेकरा जेकरा मोटरसाइकिल से अचानक हमरा से धक्का लागि गेलै और जान चलि गेलै होली के दिन में? की कहलियै, की कहलियै? होली के दिन में अहाँके पति के कोई ठोकर मारि देलक? हाँ हाँ, होली के दिन में हाथ में रंग लगा के पुआ पका के इंतजार करे छला कि हमर घर वाला आए, उनका रंग लगाए, उनका पुआ खिलाए, लेकिन आंगन में यार तो उनका लाश। हमरा से कते बड़का पाप भऽ गेलै, कते बड़का पाप भऽ गेलै। देखू, भऽ सकैया, भऽ सकैया तो मोटरसाइकिल वाला, वो मोटरसाइकिल वाला के गलती नहीं हुई, कहीं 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 गलती से ओकरा धक्का लागि गेल होय। अरे गलती से धक्का नहीं लगलै, जानबूझ के मारने होतै, किया कि उ दारू शराब पीने छै, जरूरी छै दारू शराब पी के गाड़ी घोड़ा चलौनाइ। उ तऽ पी का के ऐश केलकै, लेकिन हमर पति के हमरा से छीन लेला, उनकर जान ल लेलकै, उनकर जान ल लेलकै। जहिना हम जीवन भर कनबै, जीवन भर कलपबै ना, तहिना तहिना वो इंसान सुखी नहीं रहते, वो तड़पता है। कियाकि हमर बददुआ ओकरा पड़तै, जरूर पड़तै, जरूर पड़तै। हे भगवान, हे भगवान, एते बड़का, एते बड़का गलती हमरा सब भऽ गेल, एते पैघ हमरा से गलती भऽ गेल। आइ हमर कनी दारू शराब पियऽ के चलते एक इंसान के जान चलि गेलै, एक इंसान के जान चलि गेलै। ओकर परिवार कते तड़पि रहलै हन, कते कते तड़पि रहलै हन। लेकिन हम अपन पाप के, हम अपन पाप के प्रायश्चित करबै, करबै हम अपन पाप के प्रायश्चित। कहलियो चुनालाल भाई तऽ एहि दुनियासँ चलि गेलो, भाभोके सम्बन्धमे की सोचली हँ? पहाड़ सन जिंदगी छै, कोना कऽ कऽ ओ जिंदगी बितेतै? बालो बच्चा तऽ नहि एकोटा छै जकर मुँह देख कऽ ओ जिंदगी काटि लेतै। तऽ की सोचली हँ? की सोचिए कका, अरे तऽ हमरा तऽ अपने टेंशन यऽ कि ओकरा क्रियाक्रम में जे पाइ कौड़ी खर्चा केलिए हन, हम तऽ अपने कर्जा महाजन उठा के केलिए खर्चा। अब कर्जा महाजन केना सधतै ओहिके बारे में टेंशन यऽ हमरा। लेनी देनी तऽ चलते रहतै, लेकिन कनिया के संबंध में तऽ किछु सोचऽ पड़तौ ना। आँय की सोचिए काका, आब तऽ देखै छियै अपने मन से जाइ छै, अपने मन से आबै छै। हाय कनिया, कहाँ गेल छला कन? हाय, हमर भाय दुनिया से चलि गेलै तऽ की बुझै छह आजादी मिल गेला तोरा? हाय, तोरा कोई कहनाहर नहि छौ? कतऽ गेल छल अपने मन से कतऽ उठ विदा हो जा कतऽ घुम के आबि जा करू लग जाओ मरे लग गेल छलियै हन लेकिन की कहथिन हमरो वाला के मंजूर नहीं छलै कि हम मरिए आ बच के आबि गेलियै मौत के मुँह से। खड़ा कका देखल हक तू सब तऽ कहै छ घर के गार्जियन छी हैं भावो के केना रखबी नहीं रखबी कन ओहि बारे में सोचही। अब की सोचिए एकरा बारे में? अकर ऐठी देखलक ना केना हमरा जवाब देलकै। हैं रे बौआ एको रति महत रखलकै बड़ भाईजी की कहि रहल या हमरा नहीं कहि रहल या एको बेर। आश्चर्य तऽ हमरो लागल ओकर गप सुनि कऽ, लेकिन की करबिही? हाँ दुख के मारल छै, हाँ बजबे करतै, बाजऽ दही। तोहर अपन जे कर्तव्य छौ से तू अपन कर्तव्य पूरा कर। अरे ओ दुख के मारल है, हम दुख के नहीं मारल छी। हैं हमरो तऽ भए चलि गेल हो, हमरो तऽ भए चलि गेल, हमरा दुख नहीं है, हमर भए गेल तऽ हमरा खुशी है। बात करी अकेले काम काज करैत करैत मरि जाइ छी, इन्नी कर उन्नी कर तंग तबाह भऽ जाइ छी। आँय आ गुबुद्दी मारि कऽ बैठल छी, गुबुद्दी मारि कऽ बैठल छी, ई एगो काम काज करे के नाम नहि लै छी। आइया तू जे गुबुद्दी मारने रहै छ जे तोरा काम काज करे के मन नहि करै छ? आँय हम बना बना कऽ दिया तऽ बैठ कऽ खेबा थरिये के थरिये। आँय हम न करनी छियै, दाइ नहि छियै हम। आँय ढक्के के ढक्के हम बर्तन बासन नहि छी, काम धंधा करै छी, आ बीच में आके बैठ जाइ जेना भगवंती छै, भगवंती तेनाहिते बैठ जाइ छै कि लोक एकरा देखतै ने तऽ लोकके जतरा बनि जेतै। आँय ई ओकरा माँ के भागल कुलक्षणी हेतन जे कुलक्षणी बीच अगरा में बैठ जाइए आ जिन्नी सब छै तिन्नी से नजर पड़ि जाइए। कैला ने कैला एकरा जे देखै छी तऽ हमर पूरा दिन खराब हो जाइए, पूरा दिन खराब हो जाइए। आ तैयो सुने है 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 उठो ना, उठ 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 जा, उन जा उन जा अगरा में से बाहर जा। यही यहाँ पर रहिए खूब दिमाग के बैठल है, हम करैत रहबै न करनी लेखन है, ई दायरा में चतरा लेखन बैठल रहते जेना जे बुझाइ छै मर हमरा लेखन लक्ष्मीनिया है। आँय आ ते हमरा देव के जर जर के खाची बा के बैठ गेल, आ बुझाइ छै कि हमरा साइयो के खाची बा जेतै, हमरो खाची बा के तब एकर पेट भरतै। अभी एकर पेट नहीं भरल है, जे पेट नहीं भरल है गोबर गोबर जे तो कोई का बोल तकरे आंख फोड़ दै छी, जे आंख फोड़ दै छी। हां हमरा देह में फेर आइ जुआर मारि देलकै, फेर आगि लागि गेलै हमरा देह में। जे छै सबटा बात है मर्दावा के, आइ मर्दावा के हम नहीं छोड़बै आइ। हे भगवान, यह हमर ध्यान नहीं छले कि एक समय में हमरा बहन बहन करते करते थक नहीं छले, लेकिन जहिया से हमर घर वाला मर गेल हमरा छोड़ के चल गेल तहिया से तो हम सिर्फ और सिर्फ मनहूस बनकर रह गेलिए, अभागल बनकर रह गेलिए। सबके मुंह से एकेटा बात निकले छे, मनहूस अभागल। समझ में नहीं आवे केना का अपन दिन दुनिया काटब, केना का दिन दुनिया काटब। आइए ओई मौगी के किया घर में रखले छियै? आँय छोट भाइयो नहीं है जे छोट भाई से बियाह करा देबै। आँय नहीं भाई त अपने ठरसगाई करबै की? आँय से मौगी के त रखले छियै? आँय किया नहीं बोले छियै? है त कतऽ बेला दियै ओकरा, कतऽ बेला दियै? कतऽ बेला दियै? खाली घर में बैठल गोबर गोबर खेतै आ बुकर बुकर मुंह ताकतै। आँय कोनो कामो काज नहीं करै छै। आँय आ बैठल रहै छै। हम तऽ कहलियै या कतऽ बेलगा देतै, नहिरा दिया, नहिरा में माय है भाई है भौजाई खियतै पियतै ओतै रहतै, एतऽ रहै तऽ कोन जरूरी है? कते दिन ओ नहिरा में रहतै, कते दिन रहतै तू यहाँ बता न। हैं आइ जेतै 10 दिन रहतै, 15 दिन रहतै, महीना भरि रहतै, फेर तऽ घुमि के घुमि फिर के एतै एतौ। हैं घुमि फिर के तऽ एतै एतौ। किया एतै? कोनो सियाह है से सियाह के मुंह देखतै कि बाल बच्चा कि बाल बच्चा के मुंह देखतै? आँय सैयो तऽ छेलै तऽ बता खाची बा के बचि गेलै, धोतिया सोधि गेलै हमरा घर के। आँय जुआन असन कट्ठा सके देर छलै सोझे आ तकरा खाची बा के बैठ गेलै, तब केकरा देखै ला एतऽ पर रहतै? आँय केकरा देखै ला रहतै? गै तऽ फेर एकर घर दुआर छै ने गै एतऽ? आँय एतऽ छै ना समाज के लोग सब सुनतो तऽ अपने से दू चारि गो बात कहिन कह। समाज के लोग कथी सुनतै, कथी सुनतै? हम तऽ कहै छी अत्ता पर नहीं रहतै, उ जे पुरना घरारी जे है अपन घर जे ओतऽ दियै अपन ओतै रहतै। हाँ कहाँ दुन मौगी सब कहै छै बुढ़िया सब जे मौसमा के मुंह देखै छै ने तऽ जतरा खराब हो जाइ छै। अगना में नहि रहतै न तऽ हमरा देह के तऽ सदिए गेलै। तोरो खाची बा जेतौ, हमरो खाची बा के बैठ जेतै। हरा शंखनी है उ, हरा शंखनी अगना में नहि रहतै। हमरा नहि नीक लगै, हमरा ओकर मुंह देखै के मन नहि करे तनको। ओकर मुंह जे देखै छी ने तऽ हमर दियोर के याद आ जाइए, आ दियोर के याद आ जाए तऽ मन कर ओकर झोटा पकड़ के भगा देती। उहे कुलक्षणिया ले हमर दियोर के खाची बा के राखि देलकै, ओकरा वही घरारी थइए। चल गे चल धोछी, तू ओते रहिए, हमर घर वाला 1500 रुपया देतौ, ओते खइया ओते रहिए। अता रहे के तोरा कोई हक नहीं। हाय मर्दवा लाउ लाउ ई लाउ, अहाँ बर्तन सब धो। अकेले हम तो कोना रहबै? गमुआ के रहबै अकेले? त की हुआ पर नौकर लगा दिए? हम जब बना बना के खेतौ खूब दी मार के खेबे। अरे किनको समझे के कोशिश त करो। हां सही कह रहल या अहाँ के दिया, सही कह रहल। चलू यह दीदी कुछ सुने वाली नहीं छी हम, चलू करू न। हम जनै छलियै आ कि झूना ललवा के मरिते मौगी के याद दशा हेबे करते, आ जाइ छै ओहि घरारी पर दै के लेल। आँय असगर रहतै ओहि घरारी पर, ओहिठाम की करतै नहि करतै से के जनै छै। पूरा टोला और घिनेतै, और घिनेतै टोला पर। जे करऽ के छौ सरवा कर, हम तऽ पहिने बुझै छलियौ ई बात। चलो हाँ चल अतर आ कहलियो ओई घरे आवे के कोशिश नहीं करिए, जे जना होतै हम ओतै दुनू पारानी पहुंचा देबो। आ कखने ने अइहे से कह देलियो, कुलक्षणी नहीं तर धोती। चल चल। ए सुनू, अहीं के कहि रहल छी। हेलो देखू बात तऽ सुनू। कते देर से हम अहाँके आवाज मारि रहल छी और अहाँ हमर बातो नहि सुनि रहल छी। किया हमरा आवाज मारै छियै? की काज यऽ हमरा से? अरे अहाँके की लगैया कि अहाँके बारे में हमरा किछु नहि पता छै? अरे अहाँके बारे में सारा हमरा पता लागल हन कि अहाँके साथ में की की भेल हन। अहाँके भैंसुर, अहाँके दियादनी अहाँके अलग कऽ देलक हन, हमरा पता यऽ। ताहि दुआरे हम चाहै छी कि हम अहाँके किछु मदद करी, ताहि दुआरे किछु किछु साग सब्जी और किछु राशन पानी हम लऽ कऽ एलहुँ हन। देखू हमरा जे भऽ सकल हम अनलहुँ हन, आरो जे चीजके जरूरत है तऽ हमरा कहब। के छियै अहाँ और किया हमर पीछा करै छी एते? आँय किया पीछा करै छियै? और ई सामान कहै छियै लैला हमरा, किया लू किया लू हम? आखिर छी अहाँ के? देखू हमरा पता यऽ कि हम अहाँके कोई नहीं छी, लेकिन किछु रिश्ता एहन भी होइ छै कि नहीं चाहते हुए भी अपनापन जकाँ लगै छै। जहियासँ अहाँके देखलहुँ हन या अहाँके बारेमे सब किछु सुनलहुँ हन, तहियासँ नहीं जानि किया हमर मन करैया कि हम अहाँके मदद करी। तऽ हम एगो इंसानियतके रिश्तासँ मदद अहाँके करै लए चाहै छी। कि एगो इंसान दोसरके मदद नहि कऽ सकैया? ताहि दुआरे जतबे हमरा हैत ततबे हम अहाँके जरूर मदद करब। लिअ। आखिर अहाँ चाहै की छियै? हमरा से घर से निकलबाब, घर से निकलबाब हमरा अहाँ? आँय अरे तो पहले ही हमर दियादनी और भैंसुर अपना से अलग कर देने या अलग दूर हमरा कतौ धैल घर में, और वो घर से निकलबाब चाहे छियै। शायद अहाँ के पता नहीं है कि हम एक विधवा छी, और विधवा भऽ के जे अहाँ अहाँ से एना मिलब जुलब, अहाँ से बात करब त ई समाज के लोग हमरा की कहते अगर देखते त? समाज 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 के लोग कहाँ छी? समाज के लोग की कहा? समाज के लोग तब तो घरे में अहाँ रहितो, घर से बाहर निकलबे नहीं करतो। अरे समाज जब नीक खेबै तैयो पूछत समाज जे देखक नीक खा रहल छै कतऽ से एलै, और जब भूखले रहबै तैयो लोग कहतै देखक खाय के उपाय नहीं छै। उस समाज के लोग अहाँ चलऽ ला चाहै छी? और विधवा के की जियो के, विधवा के जियो के अधिकार नहीं छै? अरे चुप रहू अहाँ, हम जेहन छी हमरा हमर हाल पर छोड़ दिया। किया हमर पीछा ते करे छी अहाँ? एक तो पहले ही हमर पति हमरा छोड़ के दुनिया से चल गया, सब हमरा ढकनी हरा सकनी कया के एक पति के खा गेलै। अब की चाहे छी अहाँ? हमरा इज्जत पे भी दाग लगे। देखू एहिसँ तऽ कोनो बात नहि भऽ सकैए ने। लिअ एकरा लिअ, और किछु पैसा भी हम अनलहुँ हन। हे भगवान, अगर कोई देखते तो हमरा गलत कहते। किछो नहि कहते। अहाँ किया नहीं बात के समझे छियै? कनी मनी रुपया छै, एकरा राखू अहाँ, ई सामान के अहाँ एहिमे राखि लिअ। देखू और जे भी सामान अहाँ घटत अहाँ हमरा कहबै। हम एना पटनामे रहै छियै, लेकिन एहि बेर जे छै से आब सोचलियै हन आब एतहि रहबै। हाँ, होलीमे घर आयल छलियै हन। आउ बैसू। होलीमे घर आयल छलियै हन और बस 2-4 दिन के लेल, और धीरे धीरे मन लागि गेलै और आब हमर बात सुनू। एतहि बैसू ने अहाँ। अरे किछो नहि, तऽ हम अपना बारेमे सारा बतबै छी अहाँके। अहाँके साथ तो हम जा रहल छी, लेकिन आइ के बाद दोबारा हमरा से मिले के कोशिश नहीं करब। अरे बाबा, आइ के बाद हम दोबारा नहीं मिलब। अहाँ बैसू बैसू। अहाँ गुस्सा किया भऽ जाइ छियै? दोबारा किया नहीं मिल सकै छी? हम की इंसान नहीं छियै? और एक इंसान दोसर इंसान के मदद नहीं कऽ सकैया, दोसर से मिल नहीं सकैया? आँय? ओना अहाँ बाजार हाट तऽ असगरे जेबै रोज साग सब्जी लए, आ हम रहब तऽ अहाँके बाजार हाट लऽ जायब। अहाँके जे जरूरत हैत हम ओ पूर्ति कऽ सकै छी। नहिरा गेल छलियै दिल्ली से भाई भौजाई आयल तऽ गेलियै, मिठाई के डिब्बा सब ले जाकर सबके बँटलियै। हम किया कानू? हमर कोनो श्याम मरि गेल? जकर श्याम मरि गेल से कनतै। हम तऽ आइ बड़ा खुश छी। जितना जमीन जथा हमरा दियोर बाबा छलै से सबटा हमर भऽ गेलै, तऽ किया नहि खुश रहब? अरे लाल लाल, ई तऽ हमर दियादनी छलै मसमतिया। कोन मर्दाबा संगे मोटरसाइकिल पर जा रहल छै? तऽ कते खुशी छलै धोथिया। हमर दियर के मरती एकरा राज मिल गेलै। 10 गो छाड़ा मर्दाबा के मोटरसाइकिल पर बैठ के घूमै छी। एको रति लाज विचार होइ छै कि हम मसमाती, गाँव घर के लोग देखत की कहत? आ से मजा ठाट से जा रहल है। आइ तऽ हम एकरा बतबै। ए भतीजा, इस लाल पानी को लोग दो ही समय में पीता है, एगो खुशी मन रहता है तब, या एगो गम में रहता है तब। उठाइए उठाइए काका, उठाइए। हाँ, खूब बस का पीरा मर्दाबा। आ पिए के अलावा दोसर आरो कोनो चीज सुझाय है अहाँ के? आ देखा काका, काका हमर कनिया गेल छलै नैहरा, हम सोचै छलियै रहतै 15-20 दिन, आ से टका डोरल डोरल फेर चलि गेलै। हाँ, नैहरा में 20-15 जी नहीं दिन करा टिकलौ। करा जी टिकतै? आता को धक्का के खियतै? आ के खियतै? क्या हुआ रे, काहे बहाल सुन ना, कथी कहै छी? काहे इतना पिन के अहाँ हो? अपना भाभो के बारे में सुनबै तऽ अहाँके तऽ अकिल गुम हो जायत। क्या हुआ हाँ। भाभो को? की भऽ गेलै? देखलियै जे हम नैहरा से आबै छलियै तऽ एगो छौड़ा के मोटरसाइकिल पर बैठ के चलल जाय। एगो छौड़ा के मोटरसाइकिल पर बैठ के हैं? हाँ, जाय छलैया। हम कहै छलियै रे मर्दाबा, ओकरा अकेला नहि छोड़ी, अकेला नहि छोड़ी, ना तऽ नाक कान कटवा देतौ। कल कल ना घुमै छौ छौड़ा मनसा जरे ना मोटरसाइकिल पर बैठ के से जे ही ही करै छौ, जे ही ही करै छौ, खुशी में बौआइ छौ। काका, भतीजा, काका सुनलक ना की कहे हमर कनिया? हैं? ए देखले। आब सुना कहत ई नाक कान कटा रहल है कि नहीं कटा रहल है? इज्जत प्रतिष्ठा सब मान मर्यादा सबटा मिट्टी में मिला दे। रे भतीजा, हम तोरा कहने छलियौ ना कि रे भतीजा, तू अपना भावो के अकेला नहीं छोड़, आँय? तऽ तो सब की करिए, ओहि घरारी पर छोड़ि देलिए, आँय? तऽ ओ तऽ गुल खिलेबे करतौ ने। ऐसा हरगिज नहीं होने देंगे काका, ऐसा हरगिज नहीं होने देंगे। पता नहीं चले छै कि अनजान आदमी भी मिलते मिलते कब अपन बन जाइ छै, कब अपन बन जाइ छै। आइ देखियौ, नहीं हम अहाँ के जाने छलहुँ, नहीं अहाँ हमरा, और फिर भी बात करते करते अत्य अपनापन लागे है कि अहाँ से बात करते करते हमर चेहरा पर मुस्कान चलि एलै। पता है अहाँ के, जहिया से हमर घर वाला दुनिया छोड़ के गेलखिन ना, तहिया से हंसी केकरा कहे हम बिसरे गेल छलियै, लेकिन आइ अहाँ के वजह से हमरा चेहरा पर मुस्कान छै, अहीं के वजह से। चलू, हम तो ऊपर वाला सँ बस इएह कहबै कि अहाँ के चेहरा पर हमेशा मुस्कान बनल रहे। हाँ हाँ, खुश केना नहीं रहते, खुश केना नहीं रहते? जब यारवा भतरवा अंगना घर में आवे लगते तो मन तो खुश हेबे करते, मन तो खुश हेबे करते। तरुआ छानि छानि के देते, पुआ छानि के देते। हाँ, इएह काज करे छ, इएह काज करे छ। हमरा भए के मरला कते दिन भेबे केले। हाँ, आ यारवा भतरवा के घर में घुसबै लगल तू। हाँ, भाईजी। नाक कान तू कटबै छ, इज्जत प्रतिष्ठा तू। अरे सोच समझ के बजथिन ना। हाँ, कुलक्षणी कहाँ नाक कान कटा देलक, मान मर्यादा इज्जत प्रतिष्ठा सबटा मिट्टी में मिला देलक। भाई एको रति शरम विचार नहि छै। एकरा तऽ हम कतौ देखने छियै, कतऽ देखने छियै, कतऽ देखने छियै? आँय? हँ, मोन पड़ि गेल, हमर आँखि धोखा नहि खा सकैया। इएह छै जे झुना लालवा के अपना मोटरसाइकिल से धक्का मारने छलैया, इएह छै। आ ई तऽ चाहबे करै छलै कहिया से मारत आजादी से रहो। जय चुना लाल। कहिया से मारत। चुना लाल मारा। के भेला काका? ई मारा, मारा। के भेला? जय। हाँ। ई के छै से चिन्हली? के है कर हम की जाने गेलिए? ए, तोरा भाई के जे मोटरसाइकिल से धक्का मार के जान लेलको, हाँ। से इएह छौ। अरे इएह बाप छौ। रे बाप। हमर आँखि धोखा नहीं खा सकैया। दीदी, अगर घर पे कोई मेहमान आवे तो ओकर मान सम्मान कैल जाय छै, इज्जत कैल जाय छै, एना अपमान नहीं करे के चाहिए। हाँ, हम अपमान करे छे त ले जइयो ना घर में आ बैठा के खुआबै भर पेट, आ हो खा लेब। हाय, हाय, आई 2 टका के आदमी के तू अंगना में बैठेबे, एकरा त काटि देबक चाही। तोरा सब पता छौ ई के छै? के छै यौ? ये हमरा भाई के हत्या करे वाला ई कातिल ये। हाय, ये हमरा भाई के मोटरसाइकिल से ठोक के मार देलक हन। हाय। हे भगवान, हे भाईजी की कहै छथि? हमर घर वाला के हत्यारा हे आदमी। आ ई एकरा हाँ, समझै कन्या। ही। इएह छौ जे तोरा घर वाला के मोटरसाइकिल से धक्का मार के जान लेलको। आइ हम देखते हम एकरा चिन्ह गेलिए। नहीं काका। चिन्ह गेलिए। काका, एकरा की कहै छ? एकरा त समझै छै ई हितेशी। हाँ? यानी कि ई हम मार देने हेतै। हितेशी के बात कोन होतै? ई छौरा एकर ला भरवा होतै। आ ई मौगी बोलबा के हमरा दियर बा के मरबा देलकै। अरे दाई, हम कहै छियै कि आई छड़ा से त सालो मालो किया है? हाँ। किया है सालो मालो? अरे शांत रहथिन ई सब। हो छी हमर दियर शांत रहथिन, पहिले शांत रहथिन का। कहै छी त सुनबे नै करै छै। कथी कहबी तू? हाँ? अरे जे त नेक इंसान जे मदद करते हमरा, उ भला हमरा घर वाला के किया मारते? अरे नहीं मारते काका, झूठ बाजे तो झूठ बाजे काका, ई अपना आंख से जे देखलकै। हाँ, अगर नहीं विश्वास होया तो पूछियो एकरे से, एकरे से पूछियो ई अहाँ के घर वाला के मारलक कि नहीं मारलक। देखो, अहाँ के बहुत नीक लोग समझे छी, और देखियो ना अहाँ के बारे में सब किया अनाप शनाप बजि रहल है। ई सब कहै छै कि हमरा घर वाला के अहीं मारलिए। अरे कहि दियो एकरा सबके कि बात झूठ छै, कहि दियो कि अहाँ हमर घर वाला के नहीं मारलिए। अरे कहियो ना मुंह की ताकत छी हमर, देखियो कते बड़का इल्जाम लगा रहल है, केकरो खून करना है कि मामूली बात लगा यहाँ के। हाँ हाँ, हम मारलिए, हमरे से धक्का लागल अहाँ के घर वाला के, हमरे से लागल धक्का। हम दारू के नशा में चूर छलू हन, दारू के नशा में चूर छलिए हन, हम खेने पीने छलू हन, एते तेजी से हम गाड़ी चलबैत अबै छलू हन कि हमरे बुते अहाँ के घर वाला के, हमरे बुते अहाँ के घर वाला के अचानक डोगर लागि गेल। हम समझ नहीं पेलहुँ, हमरा किछु समझ नहीं अबै छलै हँ तक, तखन हम की करू नहीं करू। ई हमरा पीछा केलखिन, हम अपन जान बचा के ओतऽसँ भागि गेलहुँ, कियाकि हम अहाँके घरवला के देखलियै तब तक में हुनकर जान जा चुकल छलै हँ। हमरा चाहला से भी अहाँके घरवला के, हमरा चाहला से भी अहाँके घरवला के जिंदगी वापस नहीं आबि सकै छलै हँ, ताहि दुआरे हम अहाँके घरवला के नहीं बचा पेलहुँ। लेकिन लेकिन हम जानि बुझि कऽ नहि केलहुँ, अनजान में हमरा से गलती भेल और वएह गलती के आइ प्रायश्चित कऽ रहल छी। जब हमरा बाद में पता लागल कि ओ अहीं के पति छलै, अहीं के पति छलै हन, तऽ हम सोचलहुँ कि आब हम अपन पाप के प्रायश्चित केना करी, तऽ हम अहाँके मदद करऽ लगलहुँ। हम सोचलहुँ कि आब एकरा जे भी हेतै हम मदद करबै, और दोसर हमरा कोनो रास्ता नहि छै अपन पाप के प्रायश्चित करऽ के। अच्छा, तऽ मदद केला से एकर जिंदगी कटि जेतै, जिंदगी कटि जेतै रे। हाँ, आ तू 2 रुपया दऽ देबी, घर के राशनो पानी दऽ देबी, ओसे एकर जिंदगी निमातै। हाँ, और बदनामी हेतै, और बदनामी हेतै। समाज में कतौ भऽ के रहतै ई बेचारी, कतौ भऽ के रहतै। तू देख तरह के गाछ देखू, देखू अहाँ सब जे भी सजा दिअ ला चाहै छियै ओ सजा हमरा मंजूर यऽ। आब जे एहि दुनिया से चलि गेलै ओ तऽ वापस नहि आबि सकै छै, लेकिन लेकिन अरे कथी कहै छियै अहाँ? अहाँ के सजा देला से हमर घर वाला वापस आबि जेतै कि हमर उजरा जिंदगी फिर से बस जेतै? हमरा पता यऽ कि जेनाहिते टूटल जेनाहिते टूटल डाली जुटि नहि सकैए, तेनाहिते जे इंसान एहि दुनिया छोड़ि कऽ चलि गेलै वापस नहि आबि सकैए। लेकिन हम जानि बुझि कऽ नहि केलहुँ, जानि बुझि कऽ नहि केलहुँ। दारूके नशामे चूर हमरासँ गलती भऽ गेल और हम शपथ खेलहुँ हन कि आइके बाद हम नशा पानी कहियो नहि करब। दारू शराब इंसानके जिंदगी बर्बाद कऽ दै छै। दारू शराब पी कऽ कोइ एहि दुनियामे आबाद नहि भेलै हन, घर बर्बादे भेलै हन। अहाँ के तऽ माफ कऽ देतै, आ एकरा जे विधवा बना देले मार खसे, एकरा की होतै से अहाँ सोचलियै? सोचलियै अहाँ एको बेरी? आँय, एना नहि दारू शराब अहाँ के पी कऽ गाड़ी चलाबे के चाही। आँय, आइ जे जाके अहाँ दारू शराब पी लियै आ बा हमरा दियरबा के अहाँ मारि देलियै, ओकर घरवाली जेना कुहुक रहलै तऽ अहाँके पड़त नहि? आँय, देखू अहाँ सब अगर अगर अहाँ सब चाहबै तऽ हम हिनका जिंदगी भरि राखो के लेल तैयार छियै। हम हिनकर दुख सुख में राखो के लेल तैयार छियै। और ऐसा बड़का सजा की भऽ सकैया? हम हिनका जिंदगी भरि रखो के लेल तैयार छियै। जिंदगी भर सुनै छियै कथी कहै है? आँय, सब सुनै छियै। ई बात पूछियो कनिया से। देखो हम अहाँ के कोनो तरह के दुख तकलीफ नहीं दे, हमरा माफ कऽ दियौ जे हम गलती केलहुँ, ओहिके लेल माफ कऽ दियौ। दर्शक बंधु, एक छोटा सा गलती, आइ एगो छोटा सा गलती के वजह से आइ देख लियौ एगो परिवार उजड़ि गेलै। होली सब में, होली के जखन त्योहार अबै छै तखन लोक दारू शराब पी कऽ बेमत भऽ कऽ गाड़ी चलबै छै, लेकिन एना नहि हेबाक चाही। जते पैघ गलती हम केलहुँ एहन गलती अपने सब कखनो नहि करब। नशा पानी पी कऽ कखनो भी तेज वाहन नहि चलाबी, कखनो नहि चलाबी, नहि तऽ की पता गाँवे घरमे अगर तेज रफ्तारसँ गाड़ी चलबै छै, नहि जानि कोन बच्चा घरसँ बाहर निकलि जेतै, अहाँ कंट्रोल नहि कऽ पेबै आओर बच्चाके जान चलि जेतै। एहि दुआरे होलीके समय छै, अपने सब नशा पानी नहि करब, एक दोसरके साथमे एक दोसरके साथमे हंसी खुशी शेयर करू और पूरा परिवार के साथे घर बैस कऽ आनंद से होली मनाओ। ई नहि कि दारू शराब पी कऽ रोड पर में केकरो जान लियो। जे गलती हम केलहुँ एहन गलती अपने सब कखनो नहि करब। हम अपन पूरा टीम के तरफ से अहाँ सब दर्शक बंधु के होली के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। अहाँ सब खूब बढ़िया से होली एहि बेर मनाओ, खूब बढ़िया से होली मनाओ। अगर वीडियो पसंद आयल हुए तो एकरा शेयर करब, लाइक करब और चैनल के सब्सक्राइब करब आ Facebook page A M film production के फॉलो करब। फिर मिलब कोनो नया कहानी के साथ। यह के साथ जय मिथिला, जय मैथिली।